ये जयनगर के मूर्ति बाजार एकरा कहि सकै छियै। एहिठाम एकटा दूटा नहि हजारो हजार मूर्ति तैयार भऽ गेल रहै आ अंतिम टच दऽ रहल है, अंतिम फाइनल, किएक तऽ काल्हि सरस्वती माता के पूजा है, तऽ आइ साँझ तक सबके तैयार कऽ के दै के। कते कते दाम के एहिठाम मूर्ति है यौ? 11,000, 12,000, 5,000, 1,000 से। शुरुआत कते से है? शुरुआत 1,000 से ऊपर। 1,000 से लऽ कऽ 12,000 तक। हाँ, तऽ यह देखियौ मूर्तिकार सब कहि रहल छथि कि एहिठाम 1,000 से लऽ कऽ 12,000 तक के मूर्ति है। आ यह देखियौ अगाड़ी और देखा रहल छी, एकटा दूटा मूर्ति नहि, एहिठाम कहियो हजार मूर्ति है। तऽ ई सब कहि सकै छी कि ई पूरा मूर्ति के बाजार जयनगर के। आओ अगाड़ी और किछु दृश्य देखा दै छी। एहिठाम विभिन्न प्रकार के विभिन्न आकार के प्रतिमा नजर आओत, बड़का छोटका। ओना कहबे केलक कि 12,000, हमरा लागि रहल है कि जे ओ तऽ एगो अलग अलग ओना विभाग है, कोनो एकेटा जे कलाकार के नहि, सब अलग अलग है, तऽ अलग अलग में अलग अलग रेट सेहो हेतै। 12,000 से ऊपरो के भऽ सकैए। आब अहूठाम के एकटा मिस्त्री से पूछि लै छियै, अहाँ लग कते कते हाईएस्ट कते दाम के मूर्ति है? सबसे ऊपर, सबसे ऊपर कते दाम के? 10,000। चलो ठीक है, तो 10,000 12,000 तक के हाईएस्ट दाम के मूर्ति है। ओना शुरुआत 1,000 से कहि रहल है। आउ देखा दीजिए, देखियौ कतेक बड़का एहिठाम मूर्ति के बाजार है। एके जगह हजारों हजार अना कलाकार अलग अलग है आ अलग अलग मिस्त्री सब अलग अलग जगह से आबि कऽ एहिठाम बनबैया आ एके जगह पर एतेक जे है से प्रतिमा अहाँके मिलत। तऽ अहाँ सोचि सकै छियै कि एहि इलाकामे ई जयनगरके बाजारे तऽ आसपासमे कतेक पूजा होइ छै, अहाँ गिन नहि सकै छी। देखियौ गिनती नहि कऽ सकै छी कतेक प्रतिमा है। देखियौ जेनहर दे नजर आओत तेनहर जे प्रतिमे प्रतिमा नजर आओत, एकटा दूटा नहि, हजारो हजार, छोटका से लऽ कऽ बड़का तक। आ सब जे है से आइ अंतिम अंतिम पूरा तैयारी में जोर शोर पर लागल है, किएक तऽ काल्हि आइ साँझ तक सबके तैयारी कऽ कऽ दै के, राति तक लेटेस्ट दै के आ काल्हि जे है से ओना देखियौ केओ केओ जे है से लैयो जा रहल है, आब लेनाइयो शुरू भऽ गेलै आ तैयारियो केनाइ एन्हर जारी है। आ अहाँ गिन नहि सकै छी कतेक प्रतिमा है, अहाँके देखौलियै पूरा, तऽ कए हजार एहिठाम है तकर कोनो गिनती नहि है। आब एहि इलाकामे जे सोचि लियौ कि कतेक जगह सरस्वती माताके प्रतिमा स्थापित कऽ कऽ पूजा पाठ होइए। आ एकटा और जे है से देखियौ प्रतिमा आब एहन लोड भऽ रहल अइ, तऽ आब लऽ जेनाइयो शुरू भऽ चुकल अइ।